मोर पिया भेलन ठकहरावा रे, हरदम ठकते रहैया। मोर पिया भेलन ठकहरावा रे, हरदम ठकते रहैया। भौजी। हाँ ये। ये भौजी। की ये मंगलबा चलि एलिया? कथी बनाबै छियै ये? भिंडी के भुजिया बनबै छै, दाल भात। आ या एक भुजिया बनेबै। ओहो। बैठो। बाप रे बाप, की कहै छी अहाँ तर जे हम नहि आबै छी बैठेला चूल्ही तर, तऽ हमरा नीके नहि लगै है, एको रत्ती मोने नहि हमरा लागैत रहै है। अहाँ रहै छै ने तऽ हमरो खाना बनाबै में टाइम पास हो जाइ छै, माने पते नहि चले कखनो खाना बनि गेलै। एगो बात कहू भौजी? हाँ, बोलू ना। अहाँ लेकिन बड़ चिकन लागै छी आइ। या अहाँ नहि निमन लगै छै? अहाँ तऽ दै छै चश्मा उश्मा पहिर कऽ, जींस टी शर्ट पहिर कऽ तऽ हीरो के तरह बवाल लगै छियै। अरे दियोर छियै तऽ बवाल नहि लगबै? अहाँ हमर भौजी छियै ने? आँय, हम देवर छी भौजी। हाँ ये। भौजी हमसे हंस बोले बतियाबे के परी, भौजी हमसे हंस बोले बतियाबे के परी, आ दिल देवरो संग तोहरा लगाबे के परी, दिल देवरो संग तोहरा लगाबे के परी। ए भौजी। की ये देवर जी? कहिया दिल लगेबे देवर संगे? अहाँ संगे तऽ हम दिल लगा लेने छी, तब कई बेर दिल लगाम? 10 बेरी। अच्छा, कहली कि बढ़िया से भुजिया बनाब आइ, तऽ बुझियौ अहें तक खाना खा के जायब। अहाँ के बगैर खाना खेने जाही नहीं देब हम आइ। एते मेही मेही काटै छी तऽ हलुआ भऽ जायत आँय। या भुजिया बनबै छियै। ओ तऽ भुजिया कनि नमहर नमहर काटबै ने तऽ नीक लगत। ओ। कहिया लुरि आयत ये, कहिया लुरि आयत? खाली भैया तार सुते में सुते के लुरि है आ खाना पीना बनबै के लुरि नहीं है। जखने हम जे है दिशा फिर लै छी का मसवारी में जाकर तऽ पेट खाली भऽ जाइ है। देखै छियै नाश्ता पानी बनलै कि नहि। दुनिया में नाम करा भौजी के तीन बेर। अरे तोरी के। देवर प्रणाम। हे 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 ए ए रे मंगला रे, की कर छै अंगना में? कहाँ? की कर रहल छी? भौजी संगे कनि ही हा हा करै छलियै। ही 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 हाँ कहै छी का ही हाँ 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 ही में हाँ हाँ भऽ जाइ है से बताओ कि ना? हाँ। अरे तऽ भौजी लगतै तऽ कनि हँसिए मजाक कर ले तऽ की भऽ गेलै कन? रे आइ काल्हि के जुग जे हंसे बोले के नहीं है, जुग जमाना खराब है का। हट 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 है, दिमाग नहीं है यहाँ के। घर वाला परदेश में रहे तो उदाम चलबै यहाँ? उदाम चलबै चलै छी बाबूजी। अगना में न कोई एगो बच्चा है, न कोई एगो बुढ़िया, न कुछो है, कन मन नहीं लगैत रहे, त बौआ चल आबे तखन कारण मन दिल लगैत रहे। बौआ बच्चा नहीं है त ई जुअन का संग खेलियो नहीं, ती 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 ती। अरे जुआन भले छियै लेकिन एकरा नजर में बच्चे छियै ना। हाँ। ए चुप रह, चुप रह। तोरा संग छासक माछी तोरा से चिन्है छियै का कहल के कि से पर मोछदारी भऽ गेलै ना, ई बच्चे छै का, बच्चे छै। चल निकल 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 घर से। आज दिन के बाद हमरा घर में तू झांकी ताकी नहीं मारिया आ ना हमरा पुतल लग आबिया। झांकी देखला कि अंगना में नहीं कोई है कि भौजी छियै, भौजी छियै, आया का घुसिया जाइ है। चल एनाहिते सब भऽ जाइ है का हंसी आ मस्करी। तोरा जेना बुझा आदमी मोहक लगे है नहीं हो? आँय? मोहक हमरा लगे है। घर के जे इर्द गिर्द तू जे है झांकी ताकी नहीं मारिया ना हमरा पुतल लग आबिया अबिया। ठीक है, ठीक है, नहीं एबा, नहीं एबा। चश्मा बड़का पेर लै है, जींस पेर लै है, यो भैया के भौजी से मिलन करे ला। ए कन्या। हाँ। अहों के चेता दै छी, घर वाला परदेश गेल है ना, हमरा कह के गेलै कि बाबू हमरा बहू के देख रेख करिया बनिया जका, एहन कोनो बात नहीं भऽ जाय, आ ताहि दुआरे हम चौबीसो घंटा जे है यहाँ पर निगरानी केने रहै छी का। आँय, आ से छोड़ा केना घुसि गेलै अंगना में, केना घुसि गेलै? की हो गेलै चलल त अंगना में कोई नहीं रहे, मन नहीं लगैत रहे, आबे तखन के हप गप करै छै, आरो कथी करै छी से? अखनो चेत जाओ, नहीं तो फिर हमरा से बुरा नहीं कोई हो। खाना बनल कि नहीं बनल? अभी तो बनते है खाना, हमें घुस जाइए हम चूल्ही में के। खाना में केना मन लगा? आँय, ओतऽ तऽ जे है हाँ ही कहै छै का छा संगे। हाँ ही नहीं कहै छै, खुश कने कने जाइए। कहै छै, आई आशा पड़ी। दोबारा नहीं आबे के चाहिए अंगना में। हम अखने हम फरकी तरकी लगा दै छै का। हम्म? ई अंगना के गेट खुकर रहे तें दुआरे ई छाया के घुसि जाइ हम अंगना। बुझियौ जर जुमान है अन्ना जे हमरा पुतल लग होशियार रहतै की भतै। अगर एहन तो कोनो बात भऽ जेतै तऽ हम की जवाब देबै अपना बेटाके? की जवाब देबै? ताहि दुआरे फरकी लगा देलियै हन। दोबारा जे है इधर होके अंगना नहि जा सकै है। जाइ छी बुझियौ, कहलियै खाना बन छै तऽ खा लितियै, आ से खानो नहि बनेलकै। काम काज करत करत देह हाथ दुखाय लगल। एक भोरे जे निकलली कोदारी लऽ के खेती पे, जे अखन जा रहल छी घर, तते नहि धूप है कि धूप में रहल तऽ लोग सब जरि एहन जरि जेतै। बदमाश भऽ गेल हन, एहन बदमाश कि खाली जे अंगने अंगने छुछुआयल घुरे, अंगने अंगने। अरे बे, किया बड़बड़ कर जाओ कक्का? मंगरुआ। ए कतऽ गेल छलै रे? अरे खेती गेल छलियै बिया गिरबेला धान के। ओ। गिरेला कि नहीं ई बार? खसा देली बिया रे? हाँ, एके भोरे निकललिए, बाप रे बाप, नहीं जतिए रहा तो होबो नहीं करते रहा ओ कक्का। हमरा तऽ अखनी खसाबे के बाकिए है बीरा। बुझा सवेरे सकाल गिरा लेता रहा ना, बरसात गिरे वाला है आ झुट्टे ला अभी तक पड़ते खेती छोड़ने छा आँय? वएह छड़ा नहि मंगला हौ का? मंगला? टोला पर वाला। की भेलै जे? की कहै छै का? भोरे उठि कऽ आ हमरा पुतहु लग चलि अबै है आ फुसुर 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 की बतियाइत रहे हमरा पुतहु से, से नहि जानि। आँय? आ तऽ कुछो नहि कहै दिन छौ तू। समय खराब है, अगर एहन तोहन कोनो बात भऽ जेतै तऽ हम बेटा की की जवाब देबै? हो आ नहि बेटा हमर जेता, परदेश। हो जेता। की कहली? हो जेता। अगले साल देखलिए एगो के बच्चा कऽ देलकै छलू छौड़ा। बाप रे बाप। छोड़ि देलकै छौड़ी के, तत मार सरवा के मरलकै, तत मार मरलकै, हागा हागा भरेलकै छल पंचायती में, सतखेलरा गाछी के बगल में। नहीं गाँव हा। अते बड़का बात भेल है? हाँ, ओकरा तऽ गाँव घर में टपहू नहीं दै है। रे उहे बाबा। छा जे टपे दै छा। हमरा आर के अंगना जेतै सार के कोदारी लऽ के तऽ काटि देबै ओकरा हम। जब एहन बात है तऽ आइ से हम कड़ा निगरानी करबै अपना पुतहु के, कड़ा निगरानी। बाप की अलुआ एकटा लिया। बिलाइ के ने अपना घर में नहीं बिना पूछल घुसे देबै हम। लऽ के उड़ेड़ जेता तब पता चलता तोरा। कुट्टी बाधे में बेटा तऽ काटब। अहाँ परदेश कुट्टी अपने बाधे में इधर काटब। रहै छा। जा जा, कनिया के देखिया ओकर। गे दाइ, गे दाइ, एको रत्ती नहि मोन लगैया हमरा अंगना में। मंगला बौआ जे आबै छलै हन तऽ कते निमन हाँ ही करिते करिते टाइम पास हो जाइ छलै। ई बुढ़वा जे खरो से नी टट्टी बंद करे, ई नी टट्टी बंद करे, आबे नहि दै छै अंगना में। हमरा तऽ एते गुस्सा उठे ने बुढ़वा के, मन तऽ करे ठोटी पकड़ कर रगड़ि दै छी। की करू हम? हमरा तऽ मन करे कि अंगना में नहि रहिते चलि जैती किधरो कारी। हम मंगला बौआ के फोन कर छै, बुला लै छी घरे। अभी तऽ बुढ़वा चलि गेलै गाछी। हेलो। हाँ हेलो। मंगला बुआ ये। ये भौजी ये? हाँ ये। की कहू, की हाल समाचार? ई कहू कि हमर समाचार बिल्कुल खराब है। किया, की भेल जे? हमरा तनको नहीं मन लगैया अंगना में। मन लगा तऽ हम की करब? देखलियै ने अहाँके ससुर हमरा अंगना से भगा देलक। बुढ़वा पर तो एते गुस्सा उठल ने कुछ कही के नहीं। कहै छी कि की? अभी बाबूजी गाछी गेले, चलि आउ ना घरे। कोई नहीं है? कोई नहीं है अंगना में। अच्छा ठीक है, तऽ हम आबै छी। ठीक है, आओ जल्दी आओ। आबै छी, रख। ठीक है, आप तो आइबे करते मंगला बाबा, तो हंसी मजाक करबे टाइम पास हो जाते। जाइ छी, भौजी से नहि मिलै छी तऽ हमरो मोन केना दिन करैत रहे। अरे तोरी बहिनी, ई तऽ गेट बंद के नहीं कर, फरकी लगा दे नहीं कर। भौजी ये, भौजी, भौजी ये, ये भौजी। हाँ ये देवर जी। 2 रुपये फरकी खोलू ने, फरकी लगेने छी कन। कथी फोन करै करू? छी आबे ला मिले ला, फरकी लगेने रहै छी। एकरा निकाल छोड़ के फेंकू ना। ई के लगा देलक फरकी ये? बाबूजी अपने फरकी लगा के गेले, कहै छै ई फरकी खुले के नहीं चाही। ई बुझलियै? बुढ़वा बुढ़ौरा जे है ना, ई सब दिन के खरूस के खरूसे रहि गेलै। उ नहि चाहे कि लोग खुशी रहे आ खुशी से जिंदगी बितावे, हंसी की खुशी कहू से। बड़ा खरूस है। ओकर बेटा तो रहै छै बाहर में, अपने रहै छै गाछी में, हमरा तनको नहीं मन लगैत रहे, बुझलियै? चलू ने भाई, घर में कोई नहीं आके तऽ अंदरे बैसै छी। चलू ना। चल, अंदरे में आराम करै छी। लगाओ। बाप रे बाप, आह, सुतू भौजी। की कहू ये मंगला बौआ? कहू ने भौजी, की कहै छी? ये एको रत्ती ने हमरा नीक लगै छलै। ये अहाँ रहै छी ने तऽ जते हमरा मोन लगतै, जते मोन लगतै, मत पूछू। अरे उहे हाल हमर है कन भौजी। पता नहीं की ने की भऽ गेल अहाँ साथे, हमरा तऽ एको रत्ती साफे नहि मोन। रात के नींद, दिन के चैन, सब कुछ, खाना पीना, भूख प्यास सब बुझियौ खत्म भऽ गेलै। एनाहिते हमरो होइए ये, ने भूख लगे ने प्यास लगे, खाली हमेशा यूं है कि याद अबैत रहैए, सच्चो होइ छै। ओनाहिते हमरो। अइया एगो बात कहू? कहू ने। हम अहाँके फोन केली तऽ अहाँ एलियै, अहाँके हमर याद नहि अबैत रहै की? अरे यार तऽ छोड़ू, बुढ़वा देखै छै केहना के खरूस है, आँय? ओ देखतै तऽ की कहैत रहै? हमेशा देखै छियै हमरा पर लागल रहैया, खिसियाइत रहैया। जँ अंगना में देखैया तऽ गोस्साइत रहैया। अच्छा, एगो बात बताओ। कहू। अहाँ के बाबूजी अंगना में देखे तऽ खिसियाया, नंबर तऽ हमर है नहीं है, फोन से तो बात कर सकलिए ना, एको बार पूछ तो सकलिए बाबूजी है अंगना में कि नहीं है? हाँ। अच्छा चलू, आब जे है ना रोजाना फोन करब आ सच्चा? फोन कऽ के 2-2 घंटा बतियाब, हॉटलाइन पर सुनू लागल ना। रहो। आँय? एक बात कहै छियै, अहाँ ने राति में सुते खनी फोन करबै ने, बड़ा मन लागत। सच में? सच आ में। वो ऑडियो कॉल नहीं, वीडियो कॉल करब। हाँ, ये वीडियो इंस्टाग्राम से करम, बाबूजी नंबरो नहीं पहचानती। हाँ। हाँ। आइ से जे है घर के मुँहे पर ड्यूटी करबै। हाँ, नहीं तऽ जे है कोनो बात भऽ सकै है। अरे तोरी में ई देखा, हम फरकी लगा कऽ गेल रही आ फरकी देखियौ ओतऽ से हटल है का। आइ के मतलब जे है घर में कुत्ता घुसल है, घुसल है कुत्ता। रुक रुक, अरे तोरी में हमर शक सही निकलल, सही निकलल। हम्म? एहिके मतलब घर में घुसियाल है। पढ़ कल, बाप रे बाप। एने सांप। केने ढुकल? ए, कोन सांप के ढूंढै छी अहाँ? कोन सांप के? बाबूजी, एते मोट के, एते टाका बड़का मोट के सांप छलै नहीं ये। खेल खेलाइ छी अहाँ, खेल खेलाइ छी? आँय, कहल के खेल खेलाइ छी गंगा में आ खिजिया खाइ छी दरभंगा में। आँय, आइ कोन सांप छलै? आँय, कोन सांप बाबूजी छलै? एतन में देखथिन, एतन में, एतन में घुसलै हन सांप। कहियौ ना कि जोर खेलाइ छलै दुनू आदमी नाग नागिन के। आँय, हिनकरा तऽ मन में खाली हमरा सांपे सिखा रहै। रहल यऽ। अरे, बाप रे, तोरा वएह दिन मना खोने रहियो। हाँ, आँय, निकलै छी, निकलै छी, निकलै छी। आइए, तोरा वएह दिन मना कऽ देने रहियो कि हमरा घर अंगना में नहीं आयल करिहा। आँय, घर में तू की कहै रे? की कहै छली? भौजिया कहल के जे घर में सांप ढुक गेल है कन हरहारा, तो उहे ओकरे कहल के कन पकड़े ले हरहारा के। घर में सांप छलै हरहारा की धामन छलै जे हमहूँ बुझै छियै। हैं, ओनाहिते ने हम बूढ़ भऽ गेलियै आ दाढ़ी पैघ गेल हमरा। आँय? बाबूजी, गहुमन सांप छलै बड़की मोट के। देखै छी, देखै छी, पुतहु छी ताहि दुआरे अहाँके छोड़ि दै छी हम। आ दोसरा में तऽ तेता दितियै पूर्ण बढ़िआँ जकाँ हम। बुझल तऽ एते बोलबा रहल पुतहु है। निकल, निकल घर से बाहर, निकल। दोसरा के, दोसरा के की कहबै? दोसरा के की कहबै? साला हमरा अपने सिक्का खोटा है, अपने सिक्का है खोटा। कथी सिक्का खोटा बाबूजी? मंगला बात से मजाक करो, हिनकरा से मजाक करिया? बुझियौ। बुझियौ। से है वहाँ के। से नहीं तो हाँ? देवर तो है ना। देवर है, ओना घुसते रहते घर में। घुसै न रहते घर में। अगर जे कहीं नाक कटा देबै तऽ हम की जवाब देबै के समाज ना के लोक कटले के? छलै सांप छलै तब ना फोन कऽ के बोलेलियै। हाँ, चुप रहू, जाना नहीं लवला माजो। लगाओ बाप के फोन, बाप के फोन लगाओ। हम के बाप के फोन लगाए? हम पहिले अहाँ के बाप के सचेत कऽ दै छी। आ ओकरा बजबै छी फोन कऽ कऽ। लेथिन फोन, लगा देलियै, बात करथिन। ठीक ठीक है। हेलो। हेलो समाज, प्रणाम यौ, की हाल समाचार छै? प्रणाम बाप के अलुआ, यहाँ प्रणाम कऽ रहल छी। आँय? दादा समझ, एहन बात किया बोल देलियै यौ? जेना है तेना यहाँ हमरा दरवाजा पर पहुँचू पहिले। किया, की भेलै समझ? अहाँ के उपराग देनाइ बाकी है, जल्दी से पहुँचू। अच्छा ठीक है, अबै छी, तमसाउ नहि। ठीक है, ठीक है, रखै छी हम। आ रहल हन बाप, बाप आ रहल हन यहाँ के, आ तब सबटा बात कहै छी जे हम दिन यहाँ राति। कथी नाम कथी के लिए जे बाबू के कहि देथिन? कथी केलियै हँ? ए, यहाँ तऽ जे है कुल हंसायब एक ना एक दिन, कुल हंसायब आ कुल में दाग लगायब। बड़का हम दाग लगा देलियै हन। दोसरा छड़ा मर्दवा घरे में बजा के हाँ हाँ हाँ, ही, एकदम हम हाँ, हाँ हाँ ही ही, करै छी। ही। ई राति घर के घर छी पूजा- ने, बेटा बाहर चलि गेल, अगना में अकेले मन लग है। तऽ कोनो छड़ा मनसा के घर में घुसा लेबै अहाँ? कोनो छोरा मनसा के केना घुसा लेबै? मंगला बौआ अबै है कनका तऽ चुली कला तर बैठ गेल, कोनो बात करक भौजी एना हे, गाम एना भेलै, फटम एना भेलै, ई भेलै, ऊ भेलै, बोलि देलक तऽ कनका ओइसे बैठल रहली। मंगली के घुसा सकै छी लेकिन मंगला के नहि। हैं, से तऽ यहाँ के मौगी मेहर से तऽ प्रेम हेबे नहि करे आ खाली मर्दवा से प्रेम रखै छी, मर्दवा सबसे। कोनो मौगी अबै छै अंगना तऽ हिनका छथिन सिखा देतै तऽ ई कऽ देतै तऽ ई चीज ले जायत अंगना में सब उठा के। जाओ, अहाँ खाली गाल बजाब और कुछो नहि। सबटा बात अहाँके से के कहि दै छी फोन कऽ कऽ जे बौआ हमरा जवाब देही नहीं हौ तोरा बहू के। अब जहाँ जाइ छै परदेश तहाँ लऽ कऽ जो, सम्हरे वाली नहीं हौ। हूँ कि तब ना बुझबै कि हमर जे ऊपर से भार हटि गेल माथा पर। हूँ बुझियौ अखन तक समझियो नहि एलै, समझियो नहि एलै का। लेकिन सबटा बात हम कहबै नहि जब तक समझी के, तब तक हम जे है चैन नहि रहबै। समझ समझी। हाँ नमस्कार। की भेलै? नमस्कार। नमस्कार। ले। कथी ला तमसे लिए एते किया है ओना बात के लिए यहाँ? की अरे भेलै आखिर में? तमसेबै कोना नहि? हाँ। अहाँ तऽ जानिते छियै कि घर में एकटा जे बुजुर्ग व्यक्ति रहै ओकर की फर्ज बनै। नहि, बुजुर्ग व्यक्ति रहै छै घर के मुख्य गार्जियन भेलै है ने, सबके देखभाल करै छै। हाँ। हाँ। आ से अहाँ के बेटी जे है सी नंबर के कुकाला भऽ गेल हन। हाँ? सी नंबर के कुकाला। कुकाला? नहीं, की जानिते छियै केलक कि हमर हमर बेटा- बचिया? जानते छियै कि हमर बेटा परदेश में रहै है। ओ तो नेभनवा परदेश में तऽ खटते छै पंजाब में। अब घर के जिम्मेवारी पूरा हम उठेने छियै, तऽ जेना कहबै तेना ने अहाँके बेटी चलतै। हाँ, किया ने चलतै, क्यों ना नहीं, हाँ? चले पड़तै, बड़ बुजुर्ग होइए कथी लए? हाँ, बाप दाखिल होइ छै, जेना जेना ओ करतै तेना तेना करतै, आ करतै नहि तऽ सीख कऽ देबै सीधा हम। वएह कहली कि की करै अहाँके बेटी? हाँ। कि गांव घर के लबड़ा लूचा छाड़ा मर्दवा नहीं होई है। हाँ। तकरा बजा के आ तकरा संगे हाँ हाँ ही ही हाँ हाँ ही ही करे है। बुझियो। बुझियौ का? दिन से समय कते बात खराब है। छै। हाँ। कतऽ गेलै? कतऽ गेलै छोरी? घर में बताउ तऽ। घुस गेल बताउ है। तऽ। एकर घर में। चारि छिछा नहि सुधरत। घर में घुस ए, गेल है। कतऽ छै गे? गे ललिता। हाँ बाबू, गोर लगे छी। पति हमरा गोर लगबे, काटि दे न गोर। ए, नग तऽ कटाबै छै हमरा तू। ये सब से बेइज्जती सुनाबै छै गे। नहीं नहीं सोचना बेइज्जती बेइज्जती करबे बा तू। नहीं नहीं, हम खराब भऽ से जाइ छियै। कौन है? खराब भऽ जाइ छियै तू हम। दोसर मनसा से किया तू मिले डोले छी, किया बात करे छै? बाबू देवर है आके अंगना में। देवर है तो घर में, देवर घर से बाहर सर समय सुन्ना घर में किया बुलाबै छै? ससुर रहै छै तऽ किया ना आबै छौ देवर के? किया ना आबै छौ? हमरा आ सुन्ना में जे देवर घर तऽ समझी- कोई भी इंसान बुरा समझते ना के। तऽ नहीं आयत। आ जखने देखे अंगना में नहीं कोई कि सुत नहीं घुस जाई। आई छ मनसा से कथी है? हाँ, अथी बात करे के छौ तो दौड़ दिया आदमी है। हाँ, तो ओकरा सबसे बात कर, महिला से ओकरा सबसे बात कर। अपना घर में काम काज नहीं छौ से कह ने। ठीक है, आइ दिन से नहीं हम ओकरा की आइ दिन से नहीं है? देख नहीं सोचले नहीं हंसा से कह दिलियौ हन। तोरा खातिर हमरा आम गाछी छोड़ के आबे पड़ल वहाँ पर। हद पार केलक अहाँके बेटी, हद पार केलक। समय हदो के सीमा होइ है। माफी चाहे छी, क्षमा चाहे छी अपना बेटी के तरफ से। हम ही माफी मांग लै छी। की करबै, की करबै, अब से नहीं करत। अगर करत हाँ तऽ हम अहाँके कहि के जाइ छी। बाबूजी हमरा माफ कर देथिन, आब नहीं बोलेबै हम। मंगला बाबा के कहियो आब नहीं एतै घरे। खबर जा। अगे तोर भौजाई सब नहीं छौ? देखी तोर भौजाई सीख। चलो जा, फालतू मर्दावा से बात करे है, फालतू आदमी से अपना काम से काम मतलब रहे कर, खाए पिए घर में पड़ल रहे कर। अच्छा छोड़ दियौ, छोड़ दियौ, आब समझ गेलै आ माफी मांगि लेलकै ना, बात भऽ गेलै। लेकिन आइ दिन के बाद जे है एहन काज करब तऽ फेर हमरा से बुरा कोई नहीं। गे हम तऽ हम जहिया कुमार छली तहिया तऽ तोहर बाप छलियौ, अब तऽ बाप इएह भेलखुन, बुझली ने? से बुझै है बाती, बुझै है आँय? हिनकर बात मानबिहीन, जेना जेना कहतौ ओना ओना करे पड़तौ, मुख्य गार्जियन छै। ठीक है, ठीक है समझी। मैं कुछ भेजलकौ हन बना के रख लिया, जाइ छियौ हम, गलती नहीं करिह समझ। बहुत बहुत धन्यवाद अपने। राम राम। अहिना जे बेटी टाटी के लोक अहाँके समझबै बुझबै है। अरे सब समझ, हम ओहन बाप नहीं छियै कि बेटी के बाटू उड़ि के आ बेटी के घर अथी बसल घर हम तोड़ि देबै, ओहन बाप नहीं छियै। चार छोड़ी मारबै हम, गेलियै कि नहि? ठीक है। आर सब की करै छै, बेटी पढ़ा देलक ओकरा बाद उड़ि गेलै, बस सुतम सुता करबा देलक। एहिसँ की होइ? हिनताइ होइ है, हँसी होइ है, से हम नहि चाहै छियै यौ। वएह ने कहली, कहलकै लाजू मरे लाज ला, पेटू मरे पेट ले। हाँ हम्म? ठीक है, समझ चलै छी, राम राम। आ 50 गो मालदह भेज देबै। आहा, तब आम टूटते नहीं, एक बोरा पहले अपने भेज देबै समझ। ठीक। हर साल तऽ भेजते छी, ठीक है। चलो बार भेज देबै। राम राम। राम राम। देखलियै दर्शक बन्धु अपने सब, देखलियै हमर पुतहुके छिच्छा बिच्छा आँय केहन छलै का। एहन नहि हेबाक चाही। जब पति घरमे नहि रहए तऽ कोनो अनजान व्यक्तिके बजाके ओकरा सङ्गे हाँ हाँ ही ही नहि करैके चाही। दिन समय खराब है का, अगर कोनो एहन सन बात भऽ जेतै तऽ कते हानिवला बात होतै। आँय आ कते खराब बात होतै। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हमर पुतहु केलक से गलती अपने सब नहि करब।